तेरहम दिनक कथा, राजा श्रीकरक कथा। श्रीकर नामक एकटा राजा रहथि। हुनका एकटा बड़ सुन्दरि बेटी भेलनि। जखन हुनकर टिप्पनि देखाओल गेल तँ ज्योतिषी कहलकनि जे हिनका बड़ अधलाह योग छनि। छाती लात, झोंटा हाथ आ सौतनिक पोखरिमे ढाइ झाँक माटि उघथि, इएह हिनकर टिप्पनिमे छनि। राजा ई सुनि बड़ दुखी भेलाह। अपन साध किछु नहि छनि, ओ एहिमे की कए सकितथि। बेटी जखन विवाह करबाक योग्य भेलखिन तँ राजा मरि गेलाह। श्रीकर राजाक बेटाक नाम चन्द्रकर रहनि। पिताक मृत्युक बाद चन्द्रकर राजा भेलाह। माय सतत चन्द्रकरकेँ बहिनिक विवाह करयबा लए तंग करथिन, मुदा चन्द्रकरकेँ बहिनिक टिप्पणिक बात मोन छलनि। ओ अपन मायसँ कहलखिन, हम बहिनिक विवाह नहि करायब। हम हुनकर अपमान नहि सहि सकैत छी। छाती लात, झोंटा हाथ आ सौतनिक पोखरिमे ढाइ झाँक माटि उघब देखि हमरा बर्दाश्त नहि होयत। हम एकर निराकरण सोचि रहल छी जे ने कियो हुनका देखतनि आ ने ककरोसँ विवाह हेतनि। ने कियो छातीमे लात मारतनि आ ने कियो झोंटामे हाथ लगौतनि। ने सौतनिक पोखरिक माटि उघय पड़तनि। राजा चन्द्रकर एक निर्जन वनमे माटिमे एक बड़ पैघ सोन्हि खुनबौलनि। ओहिमे रहबाक योग्य एक घर आ एक इनार सेहो बनबौलनि। एक चेरियाक संग बहिनकेँ ओहि सोन्हिमे बास दऽ देलनि। ऊपरसँ सोन्हिक मुँह बन्द कए देल। कनेक दुआरि ओहिमे छोड़ि देल गेल जाहि बाटे बसात जा सकय। कोनो तरहेँ एक आदमी बाहर-भीतर कऽ सकय। राजकुमारी अबला छलीह। हुनका भाइक बात मानऽ पड़लनि। ओ सोन्हिमे दिन काटऽ लगलीह। भाइ मास दिन पर खयबाक-पीबाक वस्तु पठबैत रहथिन। एक दिन सुवर्ण नामक राजा शिकार खेलाइत ओहि बोनमे पहुँचि गेलाह, जतऽ राजकुमारी सोन्हिमे रहैत छलीह। राजाकेँ पियास लागि गेलनि। ओ पानि तकैत छलाह। अचानक हुनका चुट्टी सभ पर नजरि गेलनि। चुट्टी सभ एक धारीसँ जाइत छल। जखन राजा ओकरा देखलनि तँ देखैत छथि जे चुट्टीक मुँहमे साग आ भात लागल छै। राजाकेँ विश्वास भेलनि जे एहि लग-पासमे कियो मनुष्य रहैत अछि। ओ चुट्टी धारीक अन्त तक गेलाह। ओ देखैत छथि जे एक झाड़ीमे गीदड़ आ साहीक बिल सन सोन्हि छैक। ओहिसँ चुट्टीक धारी बहरेलैक अछि। राजा सोन्हिमे पैसि गेलाह। भीतर गेलाक बाद देखैत छथि एकटा बढ़िया आङन आ एक इनार। ओ हाक लगौलनि, कियो एतऽ छी? हमरा बड़ जोर पियास लागल अछि। कनेक पानि पिआउ। हाक सुनि राजकुमारी एक पात्रमे शीतल जल अपन चेरियाक हाथे पठा देलनि। राजा जल पीलनि, किन्तु प्यास लगले रहलनि। ओ पुनः पानि माङि पीलनि। ओतय हुनका चेरियासँ ज्ञात भेलनि जे एक सुन्दर राजकुमारी एहि सोन्हिमे रहैत छथि आ ओ कुमारिए छथि। ओहि राति राजा ओतहि रहि गेलाह आ राजकुमारक सुन्दरता देखि राजकुमारी मोहित भऽ गेलीह। ओ राजकुमारीसँ विवाह कऽ लेल। ओ सुख-विलास करैत किछु दिन ओतहि बितौलनि। राजा अपन राजधानी घुरबाक विचार करऽ लगलाह। राजकुमारी कहलखिन, जाइत छी तँ जाउ, मुदा ई बात मोन राखब जे सौन सुदि तृतीयाकेँ मधुश्रावणी पाबनि हेतैक। ओहि दिन नवविवाहिता कनियाँ पाबनि करैत अछि। ओहि दिन कनियाँ सभ सासुरक वस्त्र पहिरैत अछि आ सासुरेक अन्न खाइत अछि। तेँ मोन पाड़ि कऽ ककरो द्वारा से सभ पठा देब। पठा देल। राजा अपन राजधानी घुरि अयलाह। कारीगरकेँ बजौलनि आ एक खूब सुन्दर चुनरी बुनि क देबऽ लेल आज्ञा देलनि। ई बात जेठकी रानी बुझि गेलीह। रानी सोचलनि जे राजा फेर कतहु दोसर विवाह केलनि अछि तैं ने जोलहाकेँ चुनरी बुनि देबाक लेल कहलनि अछि। एतेक दिन जे राजा निपत्ता छलाह तकर इएह कारण छिऐक। रानी चुपचाप जोलहाकेँ बजौलनि आ कहलनि, "तोँ ओहि चुनरीमे छाती लात आ झोंटा हाथ लिखि दिहैक आ ओकरा तेना क चौपति दिहैक जे कियो बुझौक नहि। राजाकेँ एकर खबरि नहि होइन। यदि तोँ हमर कहला अनुसार क देमेँ तँ तोरा डाला भरि सोना इनाममे देबौक।" जोलहा आमदनी देखि रानीक बात मानि गेल। पूर्व समयमे राजा सभ चिड़ै-चुनमुनी पोसैत छलाह। ओकरा सभकेँ प्रशिक्षित क गुप्त राजकाज लैत छलाह। राजा सुवर्णकेँ सेहो एकटा कौआ छलनि। राजा चुनरी एकटा बाँसक चोंगामे द ओकरा मुँह बन्द क देलनि आ मधुश्रावणीसँ एक दिन पूर्व कौआकेँ देलखिन आ नव कनियाँक पता बुझा क द अयबाक लेल आदेश देलनि। कौआ चलाक रहितो छल तँ कौए। बाटमे एकटा कुम्हारक ओतय भोज रहैक। ओतहि ओ चोंगा राखि ऐंठ-जूठ खाय लागल। कौआ चोंगा ओतहि बिसरि गेलैक। मधुश्रावणी दिन राजकुमारीक सासुरसँ कोनो वस्तु नहि अयलनि। ओ तमसा क उजरा फूल आ उजरा चाननसँ गौरीक पूजा कयलनि आ कऽल जोड़ि वर माङल जे जहिया हमरा राजासँ भेट हो तँ हम बौक भ जाइ। राजकुमारीक भाइ चन्द्रकरकेँ जखन पता लागल जे हुनकर बहिन विवाह क लेलनि तँ ओ तमसा क खर्चा पठेनाइ बन्द क देलनि। खर्चा बन्द भेलासँ राजकुमारीकेँ साँझक साँझ उपास पड़य लगलनि। चेरियाकेँ राजकुमारीक कष्ट नहि देखल जाइनि। लगपासमे एकटा पोखरि खुनाइत छलैक। ओहिमे माटि उघक काज करय लागल। साँझमे बोनि आनि दुनू गोटे उपास तोड़य। ई काज चेरिया नित दिन करय लगलीह। ओहि बोनिसँ दुनू गोटेक गुजर नहि जाइन। राजकुमारी सेहो फाटल-पुरान पहिरि चेरियाक संग बोनि करय लेल गेलीह। ओतय हुनका पता लागि गेलनि जे ई पोखरि हुनकर सौतिनक खुना रहल छनि। ई बुझितहि हुनका टिपनिक बात मोन पड़लनि। ओ सोचलनि, लिखलाहाकेँ कियो नहि मेटि सकैत अछि। जखन ओ पथियामे माटि उठौलनि आ भारी लगलनि तँ बाजि उठलीह। सिरकर सिरहिँ चढ़ाओल चन्द्रकर देल बनबास। राजा सुबर्ण बनहि बिआहल लिखला नहि परकार। जन सभ ई सुनि अकचका गेल। राजकुमारी दोसर पथिया माटि उठौलनि आ वैह फकरा बजलीह। वनमे राजा सुवर्णक विवाहक बात सुनि सभकेँ आश्चर्य भेलैक। संयोगसँ राजा सेहो ओहि दिन पोखरिक काज देखबाक हेतु आयल छलाह। ओहो ई फकरा सुनलनि। फकरा सुनि हुनका सभ बात मोन पड़ि गेलनि। कोना ओ प्यासे व्याकुल राजकुमारीक ओतय गेलाह। केहन ओतय हुनका सत्कार भेलनि। फेर विवाहो केलनि। सभ बात राजाकेँ स्मरण हुअ लगलनि। तकर बाद ओ अपन राजधानी आबि ओहि राजकुमारीकेँ बिसरि गेलाह। राजाकेँ लाज ओ आत्मग्लानि भेलनि। राजकुमारी तेसर पथिया माटि फेकबाक लेल उठौलनि। एहि बेर ओ आधे पथिया फेकि सकलीह तँ बीचेमे राजा सुवर्ण हुनका आगाँमे ठाढ़ भ गेलाह। राजकुमारीकेँ राजा चिन्हि गेलाह आ पुछलनि जे ई काज किएक क रहल छी? राजकुमारी गौरीक वरदानक अनुसार बौकी भ गेलीह। ओ राजाकेँ किछु उत्तर नहि द सकलीह। बौकी भेल ठाढ़ रहलीह। राजा सवारी मङाय चेरियाक संग राजकुमारीकेँ राजमहल लऽ गेलाह। ओतऽ स्नान कराय सुन्दर पटोर आ गहना सभ पहिराय रानीकेँ सम्मान देलखिन। तहन राजाकेँ एहि बातक दुख होइन जे बजैत किएक नहि छथि। चेरियासँ पुछला पर ओ कहलकनि, "मधुश्रावणी दिन अपने पाबनिक हेतु किछु नहि पठौलियनि। ओहि तामससँ राजकुमारी उजरा फूल आ उजरा चाननसँ गौरीक पूजा कयलनि आ गौरीसँ वरदान मँगलनि जे जहन हमरा राजासँ भेंट हुअय तँ हम बौक भऽ जाइ। तैं ओ नहि बजैत छथि।" राजा जहन सभ बात सुनलनि तँ दुखक पारावार नहि रहलनि। ओ कौआकेँ बजा चोंगाक खोज कयलनि। कौआकेँ ई बात ध्यानसँ उतरि गेल रहैक। खोज करिते ओकरा कुम्हरा ओहिठामक बात मोन पड़ि गेलैक। राजा अपन दूत पठा कुम्हराकेँ बजौलखिन। तहन ओ कहलकनि जे हमरा एकर जानकारी नहि अछि, तहन हम अपना एहिठाम खोज करैत छिऐक। कुम्हरा तहन आँगन गेल आ खोज केलक तँ पता लगलै जे भोजक दिन ई चार परसँ खसल आ ओकर पुतोहु ओ चोंगा उठा कोठीमे राखि देलक से रखले रहैक। ओ आनि राजाकेँ देलकनि आ क्षमायाचना केलक। राजकुमारीकेँ तहन संतोष भेलनि जे एहिमे राजाक कोनो दोष नहि, कौआक चंचलतासँ ई सभ फसाद भेल। चोंगा आनि जखन राजा देखलनि तहन सभ वस्तु ओहिना अनामति छल। चोंगामेसँ पटोर निकालि जहन देखलनि तँ देखैत छथि जे ओहिपर लिखल अछि छाती लात आ झोंटा हाथ। राजाकेँ ई देखिते देहमे जेना आगि लागि गेल। ओ जोलहाकेँ बजाय पुछलखिन जे ई कोना लिखल गेल। जोलहा सभ सविस्तार कहि देलक। राजा रानीकेँ बजाय दू खण्ड कऽ काटि गड़बा देलनि। राजकुमारीकेँ आब बुझा गेलनि जे एहिमे राजाक कोनो दोष नहि, कौआक गलतीसँ एतेक फसाद भेल। राजकुमारी अगिला साल मधुश्रावणी दिन ललका फूल आ ललका चाननसँ गौरीक पूजा कयलनि आ बोल फुटबाक वरदान मँगलनि। रानीक बोल फुटलनि आ तखन ओ राजाक संग रानी बनि सुखसँ जीवन बितबय लगलीह। गणेशजीक सोहाग मथब आ बाँटब। मधुश्रावणी दिन गणेशजी गौरीसँ कहलनि, "माय, आइ मधुश्रावणी पाबनि छियै। हम सोहाग मथब आ जे माँगत तकरा देबै।" गौरी कहलखिन, "अवश्य मथू आ जाहि वस्तुक प्रयोजन हुअय से कहू, हम ओरिआन कऽ देब।" गणेशजी कहलखिन, "हमरा धान, धनी, काठक तामा, नीम, बेल आ आमक काठी चाही।" गौरी गणेशजीक सभ वस्तुक ओरिआन कऽ देलनि। गणेशजी सोहाग मथलनि आ बाँटय लगलाह। सर्वप्रथम एक धोबिन एली आ सोहाग मँगलनि। गणेशजी ओकरा सोहाग देलनि आ कहलनि, "अहाँक धोबी नुआ-वस्त्र धोताह, भट्ठी लगौताह, भरि दिन परिश्रम करताह आ साँझखन घर अओताह, ताहीमे अहाँक सोहाग बढ़त।" तकरा बाद एक कैथिन सोहाग माँगय एली। गणेशजी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, "अहाँक देवानजी भरि दिन लिखा-पढ़ी करताह आ साँझखन घर अओताह। अहाँ अपने सिक्कीक मौनी-चङेरी बुनब आ खोपाक विन्यास करब, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त।" तकरा बाद एक मलाहिन एली। गणेशजी ओकरो सोहाग देलनि आ कहलनि, "अहाँक मलाह माछ मारताह आ बेचताह, जाल बुनताह आ टापी बनौताह। अहाँक देह मछाइन महकत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त।" तखन एक मालिनि एली। गणेशजी ओकरो सोहाग देलनि आ कहलनि, "अहाँक माली भरि दिन फूल तोड़ताह आ साँझखन माला गाँथि अपन ग्राहकक घर पहुँचौताह, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त।" तकर बाद एक गुआरिन एली। गणेशजी ओकरो सोहाग बँटलनि आ कहलनि, अहाँक गुआर भरि दिन गाय-महींस चरौताह आ साँझ-भोर दूध दुहताह। अहाँ दही पौरब, घी मथब आ दूध-दही बेचब। अहाँक देह फोकरैन महकत, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। तखन बनिआइन अयलीह, सेहो सोहाग मँगलनि। गणेशजी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक बनियाँ तराजू-बटखारा धोताह आ भरि दिन सौदा बेचताह। अहाँ हुनका मदति करबनि आ अन्न सभकेँ फटकि क बना क रखबनि, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। सभसँ पाछू ब्राह्मणी अयलीह। ओहो गणेशजीसँ सोहाग मँगलनि। गणेशजी हुनको सोहाग देलनि आ कहलनि, अहाँक ब्राह्मण पूजा-पाठ करताह आ वेद-पुराण अपनो पढ़ताह आ विद्यार्थी सभकेँ सेहो पढ़ौताह। अहाँ जनउ काटब आ घर-आँगन पवित्र राखब आ पवित्रसँ भानस-भात करब, ताहिसँ अहाँक सोहाग बढ़त। एहि प्रकारेँ आनो-आनो जातिक सधवा सभ अयलीह। गणेशजी सभकेँ सोहाग बँटलनि आ अपन-अपन धर्म आ जातिक अनुसार उपदेश देलनि। सभ केओ प्रसन्न भ' जाइ गेलीह।